आइ हे बाउ। हाँ। माय के तो मार के पठा देलो, एगो चोटी लाभो नहीं जाइ छ। कैला जदी लाबे लगे देखै छै उतार बेटी कते दिना रहे अपना नैहरा में। हम तऽ नहीं जेबै एको बाजी लबै ले। हम नहीं बुझै छै तोरा कत ध्यान हो। कथी बजली हे? बोला कथी बजली? गई बोल। गई मौसी गई। कथी भेलै? कथी भेलै? कैला मारै छ जीजा? जेहो न सेहो बात बजे हे। अरे बच्चा है, बैजे देलकै तऽ कथी भऽ गेलै? आ जीजा हमरा पता है तोरा हमर बंठी दीदी से कनको नहि मेल खाइ छ, आँय, ताहि दुआरे भगा देली। हे कहै छियै आम करै लए तऽ जाइ उ इमली तोड़ै लए। तऽ पहिले बुझने छल ना कि केहन है हमर दीदी, तऽ कैला बियाह कैला? आँय, हमरा की जाने गेलियै दिमाग में कथी छलै गा। हम बुझै छियौ तो हो ना। जा जा खाइ लए लके आब। चल जाइ छै हाथ चल गोर धो के आबै छियै। अच्छा आब जीजा। जल्दी लके आबि जा। अच्छा ठीक। गई दैया दिन। गे काकी, तू ओतऽ बैठल छी? हाँ कथी? हगना बुढ़बा नहि हाव? हाँ। से अपन जवन की साइड के लोलको। हाय जाब दही मरकी वाला के ले 10 रुपया धर, कतौ नहीं बचे जो। गई दैया गई हमरा अछैत में ओकरा जवन की साली पसंद है। आब दही मेंटली टॉर्चर नहीं देली त फेर हमरो नाम कलकतिया वाली नहीं। बड़ निमन लगैया ना सुनर ताई के धो धो के चटैत रहू। हमरा लग जाइए त मुस जका मुरी थुरि देब हम। आब कथी भेलै? ओकरा तऽ भगाइए देलियै घर कथी से। भगा देलियै? ओहि बाजे कहलियै कलकतिया वाली हम अहाँ से बहुते प्रेम करै अभी छी। तो ए बड़ा तो सा हमरा देह में टच नहीं कर सकै छी अहाँ। एहने शक्ति है बहू के भगैली तो हम खुशी रही। कते नीक दुनू गोरा घूमऽ गेली मार्केट। हाँ। आब सार के कैला रखने छी अहाँ? देह ने हमरा कांट भोकैया, जल्दी से धोछी के भगाउ तऽ घर से। आब अहाँ कहबै तऽ ओकरो भगा देबै। भगाउ नहीं तऽ हमरा से ब्रेकअप भऽ जायत से कहि दे। हे केहन बात होइ छै? ब्रेकअप नहि करू। ब्रेकअप अहाँ जे करबै तऽ हम केकरा बिगड़ रहबै? सार बेगर रह। एहन हैं? बात नहि। हे वाला नहि करू। हाँ सजै धजै छी कहै छै हमरा बॉयफ्रेंड देखत, आ बॉयफ्रेंड तऽ 17 गो सार के आनि कऽ रोमांस करैया। कथी हूँ चुपे चापे सार के भगाओ तब हमरा से बात करब। जा ठीक है जा। हे कथी है? हैं भरि दिन रहै छै हमरा दुरा पर चक्कर कटैत। कोन काम? नहि कोनो काम। न हो कोनो काम तऽ कथी करै चाहिए? निकल जा। नहीं सुनाइ हो? हे, नहीं सुनाइ हो? जाइ छी कि नहि? जाइ छी कि नहि हो? जाइ छी कि नहि हो? हमहूँ देखैत रहै छी एकरा, बड़े अत चक्कर कटैत रहै। मौसी ध्यान नहीं दै छी। भैया ओ खाली उ कत के उ छौरी खाली अपने घर के अगाड़ी पछाड़ी ने रही घूमित। के है उ? कत के है? वही टोल के है करिकिया। ओकर मुंह देख छी न पित्त लहर जाइए। ओकरा घर में सब एहने है, अपना घर में खतै आ सब घरे हुल हुल करतै। तेहन कोनो आदमी भेलै, आब देखबै तऽ भगाइए देबै हम। हाँ ध्यान दियौ ओकरा। कतऽ जाइ छी? कहाँ कतऽ जाइ छियै? तऽ चल खाइ लए दे ने। चल ना तऽ। चल। है फूल चल चल तोरा घर छोड़ि देबऽ। आइ हो, हमरा से कोनो गलती भऽ गेल? नहीं नहीं कोनो गलती नहीं भेलै। केना बजै छै घरे छोड़ि देबै मतलब? ओन्हरे महा जाइ छी तोरे घर दिसन तऽ कहली जेबह तऽ चल छोड़िए देबै। ए, से बात हो। हाँ चल ना। दीदी दीदी ये ठीक छी अगे तू सब कतऽ से अइले? कहबो नहि केले, फोनो नहि केले के खुश रह के। की रह खुश रह। मरबही के एगो के भगबै छलियै ई दुनू कतऽ से बीच में चलि एलै। आब केना केना छै एकरा। फूलो चल ना चल ना। गई दैया गई। हे गई गई जीजा तऽ आरो दिन पे दिन छोट भेल जाइ है। आय हे तू दुनू कोइन कथी कर लाल से कहता? जे कहलियै जीजा है उहे ला तऽ जाइ छी रोमांस कर। रोमांस नहीं करबे के जाना अपन अपन घरे। हाँ जीजा आब तो हम किन्नो नहीं जेबै, आब तीनू बहिन एक भेलै मस्ती करबै। हे फूलो चल ना छोड़ देबा उ बस दुनू जेतै अपन हम अपन बेसी घर। बाजै छै। हाँ आठी रे बेटा रे रे हमरा त रे छोड़ के बात नहीं है पकड़ के बात। रे तोर तोर बाप कहे हमरा सबके जाय ला। आब दुनू देखी दुनू मौसी एलो। कैला कैला कहाँ कहले जाय ला हम? अरे भारी होय छी। अरे हाँ। हो, एगो को माइक बेलगा देला हाँ। आ मौसी सब है तेको बेलगबै छ। हमर बेटा बेटी के के ख्याल राखत के? हाँ। तो फूला कहलिएगा तोर घर दिसन जाय छी चल छोड़ देबू त। तू जा अपने जा। तू चल जा हमर घर के रेख देख क दिहा। ठीक है मौसी सब चलि आयल। चल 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 चल। आबऽ दही पहिले बर्दाश्त नहि होइए आत्मा कटैए हमरा मरकी वाला के कहै छी कुछो करैए कुछो आँय आबऽ दे पहिले कतऽ एलै कुत्ता कतऽ एलै कुत्ता जकाँ जी लब लब करला आँय कहिया? निकालै सा मरकी वाला तोरा जब कहि देने रहियो तब तो ढेरी करै छै घरमे निकल निकल जो हमरा सब ब्रेकअप भेलो जो ढेरी कहाँ कहै छै अपने दुनू के बीच में आबि गेलै तो तोरा इच्छा हौ ना तोरा मन हौ ना केहन बात आँय? बजै छियै रे मरकी वाला दिल लगा के तब दिल के तोड़ै छै ए, निकल हम कैला दिल के तोड़बै अहाँ ईंटा उठाओ ईंटा उठाओ कन कटाब लागत कपार फोड़ऽ में हमरा नहि देरी लगतै से कहि दै छी कैला आते बाजी एके बार पिटाइ छियै चुपचापे निकल जो निकल जो केहन कुत्ता से हम दिल लगा लेली गए गे केहन मरकी वाला से हमरा प्यार भऽ गेलै आय हौ भगवान नहि एकरा ओना नहि छोड़बै एकरा तऽ जी एकरा मन चढ़ल भऽ जेतै छोड़ि देबै तऽ कुछो नहि एकरा घर पर जाकऽ तीनू धोचिया के घरसँ बैल अबै आ तब ओइया राज करबै ओना नहि छी छोड़ऽवला। नमस्कार दर्शक लोकनि, नीक जगह जमीन लेबऽ चाहै छी तऽ वीडियो के भगाउ नहि, ध्यान से सुनू। अपने जनकपुर के रेलवे स्टेशन से 150 मीटर पूरब पुल चौक में 5 धूर जमीन बिक्री में है, जे जमीन के बाटो 10 धूर आ जमीन के मुंह 20 फीट आ मूल्य एकदम उपयुक्त 5.75 लाख के प्रति धूर बिक्री भऽ रहल है। ताहि दुआरे इच्छुक व्यक्ति सब फटाफट फोन करू। मोबाइल नंबर 9709 47 524। संपर्क स्थान नेपाल सरकार द्वारा मान्यता प्राप्त नक्शा नेपाल प्राइवेट लिमिटेड, जनकपुर उप महानगरपालिका, वार्ड नंबर 4, मुरली चौक आ इमो व्हाट्सएप के लागि 98 5 20 44 4 51। अहाँ के सपना करे साकार नक्शा नेपाल। झंडा लागे वाला हो ना जीजा गाँव में। हाँ सब तीनों गोरा देख देखत हो गए बड़का राम हिलोरा में घूमो। अगै जीजा के परेशान करबै बाजी। तो सब कथी करै छै? पैसा- लाज रे ने लजा उठबा भाग यहाँ से, निकाल निकाल यहाँ से धोथिया आही सब लिबरी चाटा आयल छै। के जी अहाँ हमरा सब केला भागबै छी? अब दीदी के घर है। हाँ। दीदी के घर हो तो चुपा चापा चल जो आ जीजा से सेनुरा हवा अबै जाइ गेलै तो दैया गए हाँ? ये पूर भ के केहन गाय पर लाज नहीं होइया? मारबो केहू नहीं लका। देख त भागबै हमरा सबके। तो भगवाला के गाय ई हमर घर है। हे बेसी लो चलो लो चले ये है दो दबो हम आके निकल ए निकल। आ आके ना मार छोड़ बेटी के। ये ठोठरी पकड़बो तोरा बेटी से पहले हमर बेटी है मौसी पर एकरा ओते माया है मतार पर नहीं मतार हां निकल। मतार हमर बंठी दीदी है। पागल भ गेल छी? कोन पागल खाना साल छी? गेलबरी तोरा बंठी दीदी के तलाक द देलको हगना हगना हमरा से प्यार करी। तलाक? हां निकल। जीजा हां जीजा ये माय बचाओ। अरे ये ठीक बा। सुन कथी कहै कथी कहै? चुपे चापे एकरा तीनू के घर से निकाल बउआ। कैला तू के छे? हम तोहर बताए। हे कौन बताए? कहिया के बताए? झूठू के रिश्ता नहीं जोड़। अरे बेसी बाज नहीं, तोहर बाप के जनमल हमार एगो बेटा है, हमार बेटा नमहर भगल तोरा खानदान में से आधा आधा संपत्ति फाटि के लेब। ये हाँ। ये लाज नहीं होइया भाई दोसर के घर वाला के अपन घर निकाल चुपे चापे निकाल। हमर घर निकाल से छाड़ा देख ले हाथ में से ना तोरा दम छीने देब। अच्छा ठीक है दम छीने देब। बड़ बढ़िया। बाप के हमरा बाऊ के बहू छै ना, हाँ। जो हमरा बाऊ से हिस्सा लेगो हमरा से नहीं। कैला ए पहले बाप के बजा देख बेसी ने हमरा लग में बाज। कतऽ जीजा? ए खबरदार निकाल से। खबरदार। तो बियाह कोन छलियै त कोन मर्दा वाला छलियै रहल से त दिन से नहीं एली। झूठ बाजै है। मर्दा वाला नहीं। झूठ बाजै जीजा के बदनाम करे है। ए तोहर जीजा के बजा जीजा कखन के पिज्जा खियाबै छियै। ये जीजा जीजा ए मरकी वाला हम के छियै? हम के छियै? हम अहाँ के थोड़ा चिन्है छियै। ना चुप ए चुप। अब वो बच्चा ककर जनमल है? के कर खान देबा हे तो प्यार करै छै हमरे वजह से ई बंठी के मारि मारि के भगबै चले पर हम प्यार करै छी। आय आ जब हम अपन पूरे घर दुआर छोड़ के हम एकरा पर लागि गेली तब ई साइड सबके बचबै। ए पागल आदमी कथी कथी बात बोल छै उनटा हमरा घर में आबि के? हम तोरा घर में बजै छौ एतऽ रहबौ आब। ई बहुरूपिया है हम बुझि गेलियै। हां हम तोरा से पूछै छियौ हां ई सब की भ रहल है? प्यार। हमरा की पता की भ रहल है से? तू कथी कहियो? की जाने गेलियै भाई कतक से उठ के हमरा घर में आबि गेलै। ए हमर दीदी हाथ के छोट है ना त हिच के नहीं पाबू से कह दै छी। गई दीदी बंटा के ठेवने में रस है जान के ओ जे बड़का धर-धरा मुंह तोरा आँख में रस। हां हगना बुढ़बा कहि के एक नंबर के हम। ए कथी करबै या? यहाँ कहबे कि नहीं कहबे सबके हमर रिश्ता के है हमर अहाँ के रिश्ता के चाबि दे। ये प्यार कर ना कलकतिया वाली प्यार होई एहि उम्र में। जा त कोन उम्र? देख। चुपचाप हम इज्जत चाहे छे तो निकल जो ऐसे। कैला निकल ऐसे। कैला तोहर बाप इज्जत चाहे है? हाँ, चाहिए। इज्जत यदि चाहते तो बहू के मार के बैलेबे ना करते, हमरा लग में प्रेम करबे नहीं करते। हाँ तो जो पहले थाना फौजदारी करगा। हाँ, गुड। केस करगा। बेटा देख, हाँ। बेटा सबके बराबर होई है। जहन हमर सौतीन के बेटा तेना हमरो बेटा। कह दे। हमर बेटा कल के थाना फौजदारी। ए, कहिया के बेटा? गाँव ना जाकर ढिढोरा करबे हकना हमरा साथे गलती अरे, केला, हम हमरा सीधा- एगो बच्चा भ गेल। आ तब निकाल ला पहले हमरा घर से। निकल ऐसे। निकाल। ए बौआ, तोरा पर हाथ नहीं उठबै छी, तो जनमल एकरा हम नहीं छोड़बै। तो हमरा संगे कोन कोन रास रसेले रे बड़की वाला रे कहत रही कथी एगो बेटा भेबे केलौ, एगो आरो होतौ तब तोरे लऽ कऽ रहबौ, हम ई घर छोड़ि देबौ। आ तब तो साइर संगे फसल छै रे बड़की वाला। हम नहीं छोड़बौ, हम पूरे गाँव ने कहबौ हमरा हमरा दिल तोड़ि देलकौ रे, दिल केरा तोड़ि देले। कोन समय हवा भतार हवा तकरा लऽ के आबै। कथी के एकरा कहू एकरा। ए बौआ हे हे ओकरा नहीं चिन्है छी। ये कोन गस्तर में लाज शरम नहीं भेलो गा आय? ओ धकर भी समझ मौगी के गेला घर में घुसा ले छल है। हमरा माय जोरे क्लियर भेलो हैं? तलाक भेलो? कहाँ भेल है अभी? तब कैला दोसर गाने छोड़। हम अपने चले लेता। तोरा हमने छोड़बो रुको। बोलो समझावा ना। मारे बूढ़ में जाय तलाक लियला। तब हम कहै छी हम लाइन मारै छी त कैले ई लाइन नहीं दे, एकरा लाइन त दोसर से जुड़ल है। ये दीदी आ तो कथी बजै छ? वो नहीं कहलियो मजाक, वो गलत कहने है जीजा। तो एकटा बात सुन ला, अगर पुलिस थाना गेला आ कुछो जे भेलो तो तोरा घर से निकालो पहले हम। आ हम सब करा घरे रह। हां हां हमर बेटा बेटी रह। हां पता छो कि नहीं 10 के लाठी एक बोझ सीधा निकल से लाज कुटी लबै। कतऽ से चलि एलै यो मोटकी? दिमाग खराब। हम तो कहली जीजा बड़े साथ बढ़ता है जीजा। ले दीदी आँय? बाल बच्चा जवान जवान है, एको जीजा सोचे है। ए सुन सुन तोरा सब के छियो अपना अपना तो सब घर जो। हां हमर बहिन है, हम देख लेबे आ हमहु बियाह शादी कर अपन घर बसेब। तू सब निकल। चल गई चल मोबाइल के बजा ले। हां हम बजाबै तो हम सब निकल घरे। नमस्कार, लव you Mithila team के तरफ से संपूर्ण दर्शक लोकनि में विजयादशमी, दीपावली आ छठ पूजा, लक्ष्मी पूजा, काली पूजा के हार्दिक मंगलमय शुभकामना।